विश्वमे दू तीन टा देश आपसमे लड़ि रहल छै आओर असर अहाँके किचन तक आबि चुकल छै ने। खैर, एखन बिहार सरकार एकटा स्टेटमेंट जारी करलकै कि हमारे पास पर्याप्त मात्रामे गैस है। आओर की छै मतलब सच्चाइ? ई जे फेक वीडियो सब छै कि सोशल मीडिया पर या कालाबाजारी, जन पता चललै कि गैस खतम होइवला छै तऽ गैसके कालाबाजारी शुरू भऽ गेलै हँ। की सच्चाइ छै? ओना हमर तऽ बुरा हालत हेतै, सिलेंडरवला सीने नहि छै। ठीक छै, पाइपलाइनसँ कनेक्शन आयल छै। जहिया हेतै हरियाणामे तहिया देखल जेतै, बवाले मचि जेतै। खैर, अहाँ सबके की लागि रहल यऽ, एकर की सच्चाइ छै? मतलब कि तहनो सरकारे सब तरफ दिक्कत छै। फेक वीडियो चलि रहल छै सोशल मीडिया पर तऽ ओहो एक्शन हेबाक चाही। काला बाजारी भऽ रहल छै सरकार ओहिमे तऽ 100% दोषी भऽ रहल छै। एहि दुआरे कि अहाँके पास सामानो यऽ आओर ओहिके लेल हाहाकारो मचि गेल, यानी अहाँके सिस्टमपर सवाल उठायल जायत। आ नहि तऽ यदि खतम छै यदि तऽ सरकार ओहि हिसाबसँ किया नहि मतलब सूचना निकालै छै कि कम यूज करबाक चाही? हँ, एतेक दिनके मतलब स्टॉक रहि गेलै हँ, एहि तरीकासँ यूज करबाक चाही, मतलब नहि गाइडलाइंस जारी करबाक चाही। जेना देखैत हेबै कोविडके टाइममे घरसँ निकलैके लऽ कऽ बहुत तरहके बात सब छलै। तऽ कनि सच्चाइ जनताके बीचमे अयबाक चाही, कियाकि अफरा तफरीके माहौल, पैनिक माहौल बनि रहल छै, जकरा सरकारके कंट्रोल करबाक चाही। बाँकी अहाँ सबके की विचार यऽ, की सच्चाइ छै, कमेंट कऽ कऽ बताउ कि सिलेंडर अहाँ सब तरफ भेट रहल यऽ कि नहि।